भैया कतऽ दूर जाबू हे मछली चल मारे? चल तोरा तो ओहिना बुझाइ बड़ी दूर हाँ? जाइ है वह दुधान वह आइ ओहिमे मछली मारबे कि घरे में मछली होतो हमरा तऽ बहुत दूर एगो ठंडा में माने अयली आ फेर ठंडे में लेके जाइ छ ए तो ठंडे में चलबा तब न होते मछली तो अभी ठंडे में जाड़ा मौसम है आ मछली नहीं मारबो है तो धिया पुता काल्हि खुना नया साल में कथी खतै ना बुझल? चलू तऽ चलू चलू मारू चल ना ये है मछली चल है ये हाँ चल बुझल मोहन हाँ हे मोहन हम ये जाल फेंकै छियौ हाँ आ मछली मारि के लऽ कऽ आ धिया पुता के सबके देबै हाँ दऽ देबै वएह धिया पुता सब खतै बुझ हाँ हम ये जाल फेंकै छी बुझल हाँ आ मछली मारे दऽ आ ई मछली लऽ जेबै ने बुझल तऽ नया सालमे अथी करे पड़तै यही दुआरे आयल छियै मछली मारे बुझल मछली पड़तौ भैया माने हाँ तऽ ये बाप रे दुल्हन में किनका मछली रही है हाँ बुझल ला मछली तो बुझाइए कोबरे ठेकै हो ना बुझाइए मछली देखो ना पड़ल होतो भैया ये एको गो नहीं ठेकल कहाँ जाल उल लेलको ए पड़ल हो पड़ल हो ना पड़ल हो हाँ, या पड़लो हो भऽ गेल बा। पड़ गेल बा। कते टरा मछली है लावल ना लावल हम ना धरे वाला लावल ना। भैया हम धरे वाला लावल ना अरे सार फाटल तू ले ले ई वही छै मोहना के कहै छी निमन ला निमन पन्नी खोजि के अरे वही छौ डेली कहलियो धऽ लिअ ला ओनी ले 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 धर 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 ना मोहन आय ओ हमरा कपड़ा के जेबी में होतो अथी पन्नी लेने छियै एगो होतो ला ला जल्दी हाँ। ला ना ला ना देखी ना सब मछली भागि जेतै देखी कहलियो डेली लऽ कऽ आबै ला तू वहाँ के तेहने छै मोहन कहियो ने बुझिएबे ओ मारतौ आइ कर भरि दिना तू रहै छै ये करे बुझलियै हे ई घोंघो धर ने घोंघो सब हे देखै छियै घोंघा सब हाँ हाँ देखै छियै भैया आ जाड़ा में घोंघो नहीं मिलैया तू मछलिए के बात करे छै अनर आयल छै रे मोहन आनर छै नहि देखै छी हम मोतियाबिन छाड़ि देने हो हे ऊपर ताक ने मोतियाबिन छाड़ि देने हो दारू भाई। पी लै छै आबै छै अथी कर हम मछली धरै छी ने ले ले ई घोंघा मुँगा सब धर धिया पुता के घोंघो देबै ले देखी देखी धिया पुता के भऽ जेतौ मछली बड़ नीक नीक मिललो भैया हाँ जाड़ा में एहने हे ई मछली लऽ चल बेच लेब आ धिया पुता के मांस कीन के आनि देबै खतै बुझल हाँ। आ घोंघा सब नहि छोड़िया ना घोंघा उंगा सब धरबै की हाँ ई सब धर न हाँ गर्मी है दे घोंघा जाड़ा में खाई तो गर्म होई घोंघा धिया पुता घोंघा धला ई घोंघा है ना हाँ धिया पुता के खिएबो ने तो तो नीमन होते हाँ। गरम होते जाड़ा में हम्म। बुझल एको गो घोंघा नहीं छोड़िया ना ना छोड़बै ला सब बीच ला हे एगो या ह सब देखाबै छी एकरा तऽ बियाहो कऽ देबै तऽ मौगी मारतै खपरी लऽ कऽ बीच ले ले भैया बीछ लेला हाँ हे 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 मोहन हे अरे देखो तो मछली है वहीं ई हेबे करे सार मोहन तिहान रे बियाह कर दो तो हमही सबके तू सिखा देबो ले ले धर ले भैया। भऽ गेलै हाँ धर लेली धरे रह एमा फेंकू भैया एमा ए वहीं छौ तोरा कथी बुझाइ हौ हाँ एमा फेंकू रे ना बीन के बच्चा छी हम नहि मछली चिन्है छियै कि कोई मछली होती तू हमरा चिन्हबै छै क्यों ना तो तोरा से 10 बरस के जेठे छी हाँ हाँ आ तू हमरे सिखबै छै तो भैया था तो हम तो कहबो भैया एम्हर फेंको हम तोरा सिखबै छियौ एनिया एना एना मारे ही मछली एनिया ने हाँ बुझलियै? हाँ। एना जाल फेंकी है, सीख ले। हाँ, सिखाबा तब ना सिखबो हम। हाँ, देखलियै? अब पढ़लो, अब पढ़लो भैया। देखै छी जार में कपड़ा सब हमर अथी भऽ गेल। बड़ बड़ ठंडा लागै छौ भैया हो। ए बुझलियै? हाँ। एहि जार में सब कपड़ा भेजल है हमर। तऽ जेठ भाई छ तऽ तूहे अपन फेंक, हम धरै छियौ मछरी। ए हम कठुआ के मरि जायब एहिमे, हमरा बुते नहि होतौ। अच्छा तऽ न। बुझलियै? जेठ भाई काहे होवल है? आ बाप रे भाई बाप। भाई गेलो की? आ? तोरा कहै छु सारे बड़का मछली हम रहलै कहै एहिमे। छियै, हाँ, ओ भाग गेल की? कहता तऽ हमहूँ आके पकड़ लेती। दूर पैंट पहन के अबैया सार मछली मारल, भगा देलकै। ओते बके देखी तऽ। मछली रहलू, ओते टाके रहलू। हाँ? भागि गेलो सब मछली, भागि गेलो। बड़का ई जूझ लिए अबैया सार, भूर पैंट पहनैया ई। तऽ हमहूँ सरियाउ भैया? भूर पैंट पहन के अबै है। तऽ सरियाबै छी हमहूँ। आब कथी आ सरियेबै? पड़ल हो भैया, हम पड़ल हो, भागि गेलियै। पड़ल हो। बोतल सही से, बोतल सही से। टुनन टुनमा लकैले है प्रचार भऽ गेल। चल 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 चल। मोहन भाई, मछली नहि पड़ी, देखै छी एको गो नहि होलो से। चल, जार बड भऽ गेलो, बुझले? बड जार भऽ गेलो। तऽ छोड़ दे भैया, चलो। बुझली, बीन के बच्चा के हाँ। भरि दिना पानी में रही है, मगर जे साफ नहीं रहे केला नहाय के मौके नहीं मिले। मौके नहीं मिले, हाँ। चल आ चल। दिन भर तऽ पानी में है। हाँ, मगर ओकरा नहाय के मौका नहीं मिले। चल घर चल। हाँ, ठीक है भैया, चल। अब चल। चलो। हाँ, चल घर। हाँ, तऽ ठंडा हो गेलो अब। ना चल। चलो चलो, ना पासे हो गेलै पोता पोती के खाए ला। बा कखनी गेली बुढ़वा मछली मारे, हमर बाल बच्चा ओने दोसर के बाल बच्चा नया साल मनबी आ यो अथी। तऽ बुढ़वा खूबे झगड़ा करबे, मोन छै झगड़ा करबे। भात कऽ लेने छै ओमरे। बुढ़वा अखनी तोरी माछ मारिते मारिते कोन माछ मारी है, कोन माछ नहि, हमरा तऽ कोनो नहि कथू फुराइए। कहने छलियै जा सवेरे चलिहे, पानी ठहरल उड़ल होतै। अभी तोरी नहीं आयल ग हम। गोकुल गंडा, गोकुल गंडा सास के नाम कथी है? गोइठा। अथी देवे। हाय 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 नेंगरी। हाय हाय नेंगरी, हाय हाय नेंगरी, हाय हाय नेंगरी, हाय हाय नेंगरी, हाय हाय नेंगरी। बाबा आले, बाबा आले। के ताई बाबा हलो। हाँ, आलो। हाँ। कथी माछ लके आलू बाबा? हाँ। अच्छा, आबे दे। चल रे बाबा, आलू माछ लके रे। गे बोकचर वाली से, गे गे बुढ़िया गे, ले ले मछली, ले ले, या या ले ना मछली, ले ना। आ जाल ले लू। छिपा उपा ना। या छिपाय कते माछ लकेला हा? ले ले ले। बाप रे बा, एक नुती के गेल ओए माछ लकेला ओतबा के दे। ये कहि के मछली मछली ले ले। लके आली गे दैया। ए भोरे एहि मछली के पठेलियै। तरकारी करिए, घोंगी सबके सुरका बनै है। हाँ। बुझले? हाँ। आ पोता पोती। ओतबे मछली भरि दिने लकेला हा आँय? ए। तो खेबो कि हम खेबै कि धिया तक खेतै? मार धिया पुता के। गेल माछ मार के तो ओतबा ये माछ मछली मार के भौजी, आँय? ऐ जाल डाल। तोरा चुप्पे वाले सीध हम कऽ देबो। हे मोहन, तोरा तो बुद्धि ना हो, चुपे चाप धऽ दे ना। बाल बच्चा के ओतबा धर खेबै। ना, ओए ओए कात में धऽ दे ना। केतबा माछ तऽ मार भौजी के लगा लेलक? डालू। ए आँय? बक्चरा वाली कृपया घोड़ा लगा दे ना जार हाँ, बोलो। ओतबा माछ लके आयल गा घोड़ा लगा दै छी तो जार में लगे। हम नहीं लगाए घोड़ा। ओतबा माछ मार के उ पोता खाए कि पोती खाए कि अपने खाए कि तोरा देब? ए, हम तऽ दुनू दुनू भाई ठंडा में मर गेली आ हम माछे माछ मार तो मार के तोरा सब ए मर्द, तोरा कहै छौ नहीं बोले, मौगी बड़ी झनकाय। हां। बुझलो ने? माछ मार के भैया, आयल ओ अहाँके मौगी तऽ ओहने बते रहल। हाँ, तो झनकाय सब सब देखने छौ तो एहने मौगी अब देखै छियै, हम जे कहै छी ए, जाल धरै अस्थिर ला। हो, बनो बनो। के भगला के लिए से। बनो बनो। बनो, हमनी बनबो। घोड़ा लगा दे, माछ ना घोड़ा लगा जा। घोड़ा लगा दे ना। घोड़ा घोड़ा नहीं लगेबो। हम कठुआ के मरै अच्छा छी। लाटे दू ना भौजी। कतऽ से लाइटर, कतऽ से दी लाइटर, कतऽ से आँय? ए मोहन के गला ओन में से ला ते आगे तप छै। ले ना जाइ छियै बना लिअ तोही बड़ तोरे ए ये मछली के बनू ना रे ये नहीं आते ये नहीं आता बुआ ये नहीं आता गमछा ला तो हमरो पियाम भौजी हमरो पियाम देखा गमछा ला गमछा ठंडा में ले मरै छी हम कपड़ा उपरा जार भेलै वो ओढ़ै छी हो मोहन भाई ओ पता है ले ना आगे में तो कहियो एमे लागल लागल धनका ना गुड़ ए ठंडा गेल छी ओ बाप ए हमर बुझल बकचरा वाली ने निमन है किनका खर फूक खर बुझल लाबो वो से खर लाबो खर लाबो फूक फूक ये घोड़ा हाँ ले फूक फूक मोहन फूक भैया जार भेल हाँ ला फूक ना धनका ई बकचारा वाली है ने बड़े अगराइल मोगी एकरा 5 किलो मछली दह तो ये निमन से घोड़ा उड़ा लगा देता उ केनका मछली पड़लो है ने तो देखे छो ऐ कता चलि आबो ऐ कता चलि आइए बैठ। ओकरा तो कोन दे भैया हो ऐ ई देखिया ना। भौजी बहुत झनका लोग ह। ये झनका के ओकरा दिमाग के न हो पास में तो। अब कथी कहियो बुझल लागी ताप।